भारत आ पाकिस्तान बीच जाहि रूपसँ युद्ध आगाँ बढ़ि रहल अछि, ई युद्ध कतऽ धरि पहुँचत, ई सवाल सेहो उठऽ लागल अछि कि कहूँ परमाणु युद्ध दिस तऽ नहि चलि जायत। संसारके लोकके एहि बातके लऽ कऽ चिन्ता शुरू भऽ गेल अछि। संसारक जानकार सब एहिपर सेहो मन्थन करऽ लागल अछि जे की हेतै जँ परमाणु युद्ध हेतै तखन की हेतै, भारत आ पाकिस्तानक अवस्था की रहतै, एहिपर आइ चर्चा करै छी। इंडिया टुडे मैगजीनक एक रिपोर्टमे बताओल गेल अछि यदि परमाणु आक्रमण भेल तऽ स्थिति केहन हैत आ एकर खतरा वा ई कही तबाही कोन तरहे हैत। रिपोर्टमे बताओल गेल अछि यदि मजगूत परमाणु बम फटैत अछि तऽ 100 सूर्य जतेक चमक हैत। जतऽ परमाणु बम ब्लास्ट हैत ओतऽसँ 50 किलोमीटर धरि के लोक आन्हर भऽ सकैत अछि। तेज प्रकाशक सङ्ग-सङ्ग तापमान सेहो 10 लाख डिग्री धरि पहुँच सकैत अछि। एहिसँ लोक आ कतेको घर भस्म भऽ सकैत अछि। रिपोर्टमे आगाँ बताओल गेल अछि, हवा एतेक तेज चलत जे 10 किलोमीटर धरि सभ घर, गाछ वा अन्य कोनो चीज नहि बचत, सभ किछु बर्बाद भऽ जायत। एहि अन्हर बिहाड़िक आगिमे वा कही आगिके लपेटमे जाहि तरहे धरती पूरेसँ गरम भऽ जायत, गाछ वृक्ष सभ सुखा कऽ समाप्त भऽ जायत। एतेक धरि कि स्टील आ शीशा सेहो पिघलऽ लागत। आकाशमे एकटा विशाल बादल बनत जाहिसँ रेडियो एक्टिव कण 100 किलोमीटर धरि पसरि कऽ घातक रेडिएशन पसारत। ब्लास्टसँ पहिने घण्टामे वा ई कही ब्लास्ट भेलाक पहिल घण्टामे करीब 2 लाख लोक मरि जायत आ महीनाक बाद 1 लाख लोक कैंसरसँ पीड़ित हैत। जतय परमाणु बम फटत ओहि स्थानपर एकटा विशाल श्मशान घाट बनि जायत। अधिकांश बड़का घर पूरे मक्खन जकाँ पिघलि जायत आ बालू एतेक गरम भऽ जायत जे पॉपकॉर्न जकाँ फटऽ लागत। विस्फोटक लगपास लोककेँ तेज जलनक अनुभूति हैत। स्वीडनक think tank Stockholm international peace research institute सिप्रीक साल 2024क रिपोर्ट अनुसार भारतक लग 172 जखन पाकिस्तान लग 170 परमाणु वारहेड अछि। ओना ई स्पष्ट नहि अछि दुनू देश लग कतेक परमाणु वारहेड अछि। एना मानल जाइत अछि परमाणु शक्ति भेलाक कारणसँ एहिमेसँ एक दोसर देशपर कहियो आक्रमण नहि करत। ओना एखनके संघर्षक बाद एना कहल नहि जा सकैत अछि कखनो स्थिति बदलि सकैत अछि। प्रोफेसर हैप्पीमोन जैकब कहैत छथि सैद्धान्तिक तौरपर या सैद्धान्तिक रूपसँ कहल जाय तऽ परमाणु हथियार अहाँके आक्रमणसँ बचबैत अछि। ओना ई आतङ्कवादी आक्रमणके रोकैत अछि आ नहि पारम्परिक आक्रमणके। एहि कारण ई कहब उचित नहि हैत परमाणु शक्ति सम्पन्न मात्र एक सीमित स्तर धरि सुरक्षा दैत अछि। हुनक कहब अछि एखन पाकिस्तानक एयरफोर्सके लऽ कऽ सेहो चिन्ता अछि जे बहुत सूक्ष्म अछि। ओना हमरा कहब अछि यदि पाकिस्तानक पारम्परिक ताकत बढ़िआँ अछि तऽ ओ परमाणु हथियारक दिस नहि जायत आ यदि कन्वेंशनल वार भेल तऽ सेना आ अर्थव्यवस्था दुनूक मामलामे भारतसँ कतहु बेसी ताकतपर नहि अछि। प्रोफेसर हैप्पीमोन जैकब कहैत छथि वैश्विक स्तर पर भारतक लग बढ़िया मित्र अछि जे पाकिस्तानक लग नहि अछि। एहनमे पारंपरिक युद्धमे भारत जीत सकैत अछि आ भारतक ई आकलन परमाणु हथियारकेँ एहि समीकरणसँ बाहर रखैत अछि। युद्ध ककरो लेल बढ़िया नहि मानल जाइत अछि। ओ हम एक दोसर आदमी अपनामे झगड़ा करी ओहो ककरो लेल बढ़िआँ नहि छै। आ दू देश बीच तऽ आओर नहि। जाहि रूपसँ भारत पाकिस्तान बीच युद्ध बढ़ि रहल अछि, एकरा रोकऽके लेल विश्व स्तरके, विश्वके प्रयास करऽ पड़त। नहि कयलक तऽ बादमे जाकऽ पछतावा बाहेक किछु नहि भऽ सकैत अछि। ई युद्धसँ भारत पाकिस्तानमे मात्र प्रभाव पड़त तेना नहि, संसारमे प्रभाव पड़ब शुरू भऽ गेल अछि। तेँ एकरा संसारके प्रमुख राष्ट्र सबके एहिपर सोचब या समयमे दुनू पक्षके मिलायब बहुत आवश्यक अछि।